साथ साथ यदि अहूँ सब ई ब्रांडके स्मार्टफोन सब यूज करै छी तऽ अहाँके जरूर पता हुअ चाही कि अहाँके मोबाइलमे से निकलैवला जे रेडिएशन होइ है ओ हमरा अहाँके शरीरके लागि बहुत डेंजर आओर बहुत जे है खतरापूर्ण हैके। साथ साथ यदि हमरा अहाँके स्मार्ट मशीन निकलैवला रेडिएशन होइ है ओकर जैसे लिमिटसँ ज्यादा है तऽ हमरा अहाँके शरीरमे कई किसिमके जैसे बीमारी सेहो भऽ सकै, गम्भीर बीमारी भऽ सकै और ओहिके जैसे बादमे जाके हमरा अहाँके बहुत समस्या भऽ सकै है। तऽ साथ साथ कोन मोबाइल सेफ है और कोन मोबाइल सेफ नहि है, ई सब जानकारी पाबैके लेल अहाँ सब वीडियोके शुरूसँ लऽ के अन्त तक जरूर देखब। साथ साथ चैनलमे नया छै तऽ चैनलके नीचाँमे सब्सक्राइब कऽ देबै और घंटीके बटनके दबाके ऑलके ऑप्शनके सिलेक्ट कऽ देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले पहुँचतै। तऽ साथी सब चलू वीडियोके शुरू कऽ दै छी। हमरा अहाँके मोबाइलमे से निकलैवला जे रेडिएशन होइ है ओ कतेक खतरा है और कतेक सेफ है और कतेक सेफ नहि है, एहि सबके जानकारी पाबैके लेल सबसँ पहिले हमरा अहाँके बुझऽ पड़तै सार वैल्यूके बारेमे। साथ साथ प्रत्येक मोबाइलमे सार वैल्यू एकटा लिमिटमे फिक्स कयल गेल है और सार वैल्यू समझि लेबै तऽ साथ ही साथ सार वैल्यूके फुल फॉर्म होइ छै स्पेसिफिक ऑब्जर्वेशन रेट। और साथ साथ ई ऑब्जर्वेशन रेट की होइ छै, हमरा अहाँके मोबाइलमे से निकलैवला जे है रेडिएशन होइ छै अथवा हम अहाँ सब फोन करै छियै कतहु अथवा कॉल रिसीव करै छियै और इंटरनेट चलबै छियै तऽ डाटा रिसीव आओर सेंड होइ है। ओहिके वजहसँ हमरा अहाँके मोबाइलमे जैसे एक प्रकारके इलेक्ट्रोमैग्नेटिक तरंग उत्पन्न होइ है और जे है ओ ओकरा जे है रेडिएशन हम अहाँ कहै छियै। और जे है ओ रेडिएशन कुछ जे है वातावरणमे जे है समाप्त भऽ जाइ है और कुछ हमरा अहाँके शरीरमे का जे मांसपेशीमे टिश्यू रहै है ओहिमे जे है कुछ हमरा अहाँके जे रेडिएशन होइ छै ओ हमरा अहाँके बॉडीमे कुछ शोषि लै है, ओकरे जे है हम अहाँ स्पेसिफिक ऑब्जर्वेशन रेट कहल जाइ छै। मोबाइलमे एकरा फिक्स कऽ देने छै रेट। ई हमरा अहाँके मोबाइलमे जे है चेक कऽ सकै छी। यदि 1.6 पर केजी से यदि कम रहै तऽ बहुत बढ़िआँ, यदि ओहिसँ ज्यादा है तऽ ई हमरा अहाँ शरीरके लागि बहुत हानिकारक है। तऽ साथ साथ हम अहाँ जे है मोबाइलमे से चेक कऽ सकै छी। प्रत्येक मोबाइलमे जे है ई एकटा लिमिटमे जे है सेट कऽ देने है और एहिसँ ज्यादा यदि है तऽ ई मोबाइल सब नहि चलाबऽके चाही। तऽ साथ साथ हम अहाँ कथी करबै, यदि मोबाइलमे चेक करै ला चाहै छी एकरा तऽ सबसँ पहिने कथी करबै, डायल पैडमे जेबै और ओहि लए *#07# टच कऽ देबै तऽ ओहि लए अहाँके दूगो जे है से सार वैल्यू देखायत, एकटा बॉडीके और एकटा हेडके। तऽ साथ साथ ओहि लए बॉडीके बात करबै तऽ 1.6 पर केजी से यदि कम रहतै तऽ बहुत बढ़िआँ है, ओहिसँ ज्यादा नहि हुअ चाही। और साथ ही साथ ई बॉडीके कथी होइ तऽ हम अहाँ मोबाइल जे है से पॉकेटमे रखै छियै अथवा हाथमे यूज करै छियै तऽ कथी होइ, फोन और जे है से मैसेज सब और कॉल सब रिसीव करै छै और सेंड करै छै तऽ हमरा अहाँके हाथमे कथी होइ, ओ रेडिएशन से मोबाइल से जे निकलैवला रेडिएशन होइ छै ओ कुछ हद तक जे है से हमरा अहाँके बॉडीमे शोषै छै और ओकरे जे है से हम अहाँ स्पेसिफिक ऑब्जर्वेशन रेट कहल जाइ छै। तेनाहिते हम अहाँ जे है से हेडके लए बात करबै तऽ तेनाहिते हम अहाँ फोन करै छी तऽ अपना कथी करै छै, कानमे जे है फोनके सटाके यूज करै छै और साथ साथ कानमे फोनके सटाके जे है यूज करै छै तऽ तखनीमे जे है से हम हमरा अहाँके मोबाइलमे कुछ जे है से डाटा रिसीव आओर सेंड होइ है। ओहिके कारणसँ ओहि लऽ कऽ जे है रेडिएशन हमरा अहाँके दिमागमे जे है से बहुत असर करै है और ओहि लए जे है से रेडिएशन शोषै छै हमरा अहाँके दिमाग लए। तऽ ओहिके कारणसँ यदि ज्यादा 2-4 मिनट तक यदि बात करै छै तऽ कोनो मुश्किल नहि, यदि 4-5 घण्टा तक बात करै छी लगातार तऽ हमरा अहाँके आबऽवला दिनमे बहुत समस्या भऽ सकै और गम्भीर बीमारी सेहो भऽ सकै। ताहि दुआरे साथ साथ कहियो भी यदि फोन करै छी तऽ हेडफोन लगाके फोन करू, नहि तऽ बादमे बहुत गम्भीर बीमारी सेहो भऽ सकै। तऽ साथ साथ पक्के अहाँ सब बुझि गेल होबै कि सार वैल्यू स्पेसिफिक ऑब्जर्वेशन रेट केकरा कहल जाइ छै और मोबाइलमे केना के चेक करै छै। तऽ साथ साथ यदि वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। तेनाहिते चैनलमे नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब करके घंटीके बटन दबाके ऑलके ऑप्शन सिलेक्ट कऽ लेबै ताकि नया नया वीडियो सबसँ पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।